Lock your Facebook profile. Take control of your photos and posts. Worry less about the safety of your posts. Focus more on having fun. चलो शुरू करते हैं। DJ Vishal Pashwa. नमस्कार प्रणाम। हम समस्त श्रोता बंधु के हम दीपक दीवाना गोर लगै छी। आइ अपने सब देख रहल छी हम सब AM film production के 1 मिलियन सब्सक्राइबर पूरा कऽ लेलहुँ हन। ई 1 मिलियन सब्सक्राइबर पूरा होइमे अहाँ सब समस्त श्रोता बंधु के बहुत बड़ा योगदान अछि। हम सब तो सिर्फ मेहनते केलहुँ, लेकिन ई आगे बढ़ाबऽमे अहाँ सब श्रोता बंधु सबसँ आगे छी। अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी, ललिया जी, मंगला जी और साथमे ई नवयुवक कलाकार सेहो उपस्थित छथि। बहुते पाछे छी से नहि अहाँ देखा रहल छी जिनकर चूनालाल नाम अछि। चूनालाल के नामसँ अहाँ सब जानैत हेबै। ओना चूनालाल अपन परिचय सेहो देता। चूनालाल जी कनि परिचय देबै अहाँ गीत गाबि कऽ की? हाँ जी, हाँ हाँ हाँ, जे श्रोता बंधु आप चिन्हार में नहीं अबैत हेथिन चिन्हाई में, कियाकि केक लागल छनि हिनका मुँह से। कनि कैमरा आगे करू। हाँ देखियो। अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम चूनालाल नाही नाच के लौंडा, हम चूनालाल नाही नाच के लौंडा। तो श्रोता बंधु देख लेलिए चूनालाल जी अपन परिचय देला। बाकी अहाँ सब कॉमेडी में हिनकर देखैत हैब, रंग बिरंग के कॉमेडी हिनकर आबि रहल छथि। आइ बहुत दिन के बाद अहाँ सबके चहिता कलाकार ललिया जी सेहो उपस्थित छथि, सोनी जी सेहो छथिन। तऽ ललियो जी से अहाँ सबके बात करबै छी। ललिया जी बात करियो श्रोता बंधु सँ। नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। आ कुछ दिन के लेल हमर तबियत ठीक नहीं छला, ताहि लेल हम बैक भऽ गेल छलियै, लेकिन आबि गेल छी अहाँ सबके सेवामे। अहाँ सब मनोरंजन करू। आ जहिना 1 मिलियन अहाँ सब्सक्राइबर अहाँ सब आशीर्वाद दुआ दे के पुरेलहुँ हँ, अहाँ सबके दुआसँ मतलब कि किछु नहि छूटल छै। अहाँ सबके आशीर्वाद भेटतै तऽ 2 मिलियन 4 मिलियन सबटा भेटतै। तो श्रोता बंधु एहना प्यार दुलार हमर चैनल के दैत रहू, आगे बढ़ाबैत रहू और जे भी ओहिमे त्रुटि होय कमी होय अपने सब बताबैत रहू ताकि ओ कमी के पूरा कऽ सकी। अब अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी से हम अहाँ सबके रूबरू करबा रहल छी। ढोरबा जी चल जाओ। नमस्कार, हम छी ढोरबा, अपन बाबू के बेटा। आ एहि सबके जे पीछे हमर हाथ नहीं छी, एहि सबके पीछे हमर डायरेक्टर साहब दीपक दीवाना जी के हाथ छथि। बहुत जे है परिश्रम कऽ कऽ हमरा सन के कलाकार के आगे बढ़ेलथि हन, ताहि दुआरे हिनका अभिनंदन करै छियनि तहे दिलसँ। चलू सब ऊपर वाला के महिमा रहते तो हम सब 1 मिलियन सब्सक्राइबर पूरा केलाके बाद जेनाहिते सेलिब्रेट कऽ रहल छी तेनाहिते आगा आगा अगर अहाँ सब और एनाहिते प्यार दुलार बनेने रहब तो 1 मिलियन नहीं बहुत जल्दी करोड़ों में ई चैनल जायत और मैथिली जगह जगह विकसित, जेना भोजपुरी अइ देश विदेश में तेनाहिते मैथिली विकसित है। श्रोता बंधु अहाँ सब एहिना मैथिली के आगे बढ़ाबैत रहू। ततेक खुशी होइए जखन हम चैनल में देखै छी कि हमर मैथिली भाषा, हमर मैथिली कॉमेडी, मैथिली फिल्म गीत जब विदेश में देखा जाए, देखै छथि विदेश के लोग, सुनै छथि ओतऽ गीत, तऽ बहुत बड़ा करेजा होइए कि हमर मैथिली भाषा एतेक दूर तक जा रहल अइ। एहि मैथिली भाषाके दूर जाइमे सबसँ बड़ा योगदान अहाँ सबके अछि। अहाँ सब जीरोसँ हीरो बनबैमे सबसँ बड़ा मुख्य अहम भूमिका अहाँ सबके अछि। ताहि दुआरे एहिना प्यार दुलार हमर कलाकार सबके दैत रहू, अपन आशीर्वाद दैत रहू ताकि सब कलाकार मेहनत कऽ कऽ एहिना आगे बढ़ैत रहैत और रंग बिरंग के कॉमेडी बना कऽ अहाँ सबके बीच प्रस्तुत करैत रहैत। और आब अहाँ सबके बात कराबऽ जा रहल छी अहाँ सबके चहिता कलाकार सोनी जीसँ। सोनी जी नमस्कार। और अहिना जे 1 मिलियन भेल तो अहाँ सबके अगर कृपा दया रहतै तो जरूर जे छै 2 मिलियन में जेतै, तो ताहिके लऽ कऽ अहाँ सबके आशीर्वाद और प्यार भर नमस्कार। अब अहाँ सब अब श्रोता बंधु हम अहाँ सबके चहिता कलाकार मंगला जी से सेहो मिलाबऽ जा रहल छी। बहुत मेहनत केलथि इहो, बहुत अहम भूमिका छनि हिनको भी चैनल के आगा बढ़े में या कोनो भी चीज़ के विकसित होय में ओहिके पीछे बहुत सारा आदमी के हाथ होइ छै। हम तऽ निर्देशन करै छी, लिखै छी, ओकरा संकलन करै छी, एडिट करै छी, लेकिन एकरा एहिमे कलाकार के सबसँ अहम भूमिका अछि जे बहुत मेहनत करै छथि वीडियो बनबैमे। अपने सब 5 मिनटमे वीडियोके देख लै छी, लेकिन वीडियो बनबैमे बहुत सारा मेहनत लगैए। एडिटिंग, ओकर पिक्चराइजेशन या रिलीजिंग, बहुत सारा चीज़ छै पीछे के चीज जाहिमे बहुत सारा मेहनत लगै छै, तब अहाँ सब घर बैसल 5 मिनटमे वीडियो देख लै छियै। अब अहाँ सबके मिलाबऽ जा रहल छी अहाँ सबके चहिता कलाकार मंगला जी सब। नमस्कार दर्शक वीर, हम छी मंगला और हम सब गोटे के हाथ जोड़ के प्रणाम करै छी। तो जहिना हमर प्रोडक्शन के एम फिल्म चैनल के सब्सक्राइब के लिए, लाइक के लिए और प्यार आशीर्वाद दिली हन, तहिना हमार जियो मिथिला जियो बिहार चैनल छै, मैथिली ड्रामा कंपनी छै, तेनाहिते ओहो सबके प्यार आशीर्वाद दियौ। जेना एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइबर मिलियन में गेलै, तेनाहिते ओहो सब दोनों चैनल के सब्सक्राइबर मिलियन में जेतै। तहिना हमरा सब पर प्यार आशीर्वाद बनेने रहियौ अहाँ सब, और हम सब अहाँ पर प्यार आशीर्वाद बनेने रहब। हेलो, तऽ एहिना रंग बिरंग के मैथिली कॉमेडी वीडियो लऽ कऽ हम रोज जहिना अबै छी तहिना आबैत रहब। और एक और बात जे अपने सबके कोनो भी अगर विषय वस्तु अगर दिमाग में हो, जे समाज में घटित घटना हो या कोनो चीज़ हो, ओकरा हम जरूर पेश करब। अहाँ सब जे छै से बतायब जे कई तरहके कॉमेडी बनायल जाय और हम सब ओहि कहानीके लऽ कऽ बहुत जल्द अहाँ सबके बीचमे आयब। तऽ सब श्रोता बंधुके आशीर्वाद दियौ और फेर हम सब मिलब नया कॉमेडी नया वीडियो लऽ कऽ। एहिसँ पहिले एक बेर और अहाँके हम ढोरबा जीसँ गप कराबै छी। तब दर्शक जी के, दर्शक सबके किछु और अहाँ अपन जे छै से बुझा नहि रहल छी कि अहाँ ढोरबा जी छी आइ, तऽ और सेलिब्रेट करै लए एलहुँ हन, तऽ एहिमे अहाँके पूरा एकदम खुशी रहबाक चाही और किछु अपन मतलब चुटकुलासँ दर्शक सबके जे छै से अहाँ इंटरटेनमेंट करियौ, कियाकि सुखले सुखले मन नहि लागि रहल छै दर्शक सबके। ओ देख रहल छथिन कि तखनसँ बस एहिना भाषण चलि रहल अछि, बाँकी किछु ओहिमे इंटरटेनमेंट नहि होइत अछि। हम चाहब कलाकारसँ किछु 1-2 लाइनके इंटरटेनमेंट होइ। हाँ यौ, अहाँ सब हमरा नहि चिन्है छियै? आँय, हमही ने ढोरबा छियै। ई सब तऽ मुँहमे जे लिपस्टिक लगा कऽ हमरा मुँहके धुथुर बना देलक हन। बुझली? फेर रे ढोरबा, रे तो अपना बाबू के नाम कही ने, तो अपना दादो के नाम, तब ने सब जानथिन, ओना कोना जानथिन सब। हिनकर बाबू के नाम भेलै कथी यो? बोलियो ने। हिनकर बाबू के नाम छलै अथी की कहै छै? कोसी बाबू। ना ना, कोसी कहाँ से? एते जल्दी तू भुला गेली ढोरबा। की नाम है? तू सनगोई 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 त दादा के नाम भेलन। अब हां हरहरा भेलन। न न हरहरा हिनकर जे छै से भाई के नाम छै। हरहरा आ बेटा के नाम ढोरिया। ढोरिया। आ कन्या के नाम? कन्या के नाम की नाम हो गे? धामीन। धामीन। एहिना गहुमन धामीन लऽ के आबैत रहथिन और अहाँ सबके कॉमेडी में हंसाबैत रहथिन। तो और अहाँ के ललिया जी सब भी किछु हंसी चुटकुला सेहो करबायब। आइ हंस हंसाबऽ के दिन छै, मनोरंजन के दिन अछि। हम चाहै छी खूब अहूँ सब हंसू, अहूँ सब सेलिब्रेट करू और हमरो सबके आशीर्वाद एहिना दिअ। तो ललिया जी सँ कैमरा फेस करी। हाँ तहन हम अभी क्रीम लगा रहल छी, पार्टी अटेंड करऽ के जइया। ढोर में हमर स्याय कतऽ गेलै रे? के छै गे? ललिया। ललिया? हाँ। लोक सब त तोरा लुलिया कहै है। अरे 6 महीना ला हमरा नहिरा की पठा देने। हाँ। तोरा हम लुलिया नजर आबऽ लगलियो ललिया से। नहीं गे बात बिसरि जाइ छियै ना, हमेशा रहबी जुबान पर तब ना बात जे है फ्रेश निकलतै, नहीं तऽ एहिना बात स्प्रेस में चलि जाइ। सॉन्ग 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 गाना में। तो श्रोता बंधु, हर रोज अहाँ के पास नया नया कॉमेडी जाइत अछि और ओ कॉमेडी के हम चाहब जे अहाँ सब नीक लगे तो ओकरा लाइक शेयर सेहो करियौ। और अगर हर रोज हमर सबके कॉमेडी चाहै छी जे सबसँ पहिले अहाँ तक पहुँचे तऽ चैनल के जे सब्सक्राइब बटन अइ ओकरा जरूर अहाँ सब्सक्राइब करू और साथ में बेल आइकन के दबा दियौ ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन अहाँ के मोबाइल पर सबसँ पहिले जा सके। और प्यार दुलार एहने बनेने रखू। हमर दोसर चैनल मैथिली ड्रामा कंपनी और चैनल एक और अछि जियो मिथिला कॉमेडी। वएह घंटी के ना दबेतै जे सब्सक्राइब के बगल में रहै है। हाँ हाँ ओ सब जनै छथिन। ओ हम तऽ कहलियै नहि जनै छियै। जब तक जनलखिन ना तऽ 1 मिलियन पुरेलखिन केना? देबे कने। सही बात। ताहि दुआरे जे छै से ओकरा अहाँ चुना लाल जी कहाँ दबा गेलहुँ बीच में इम्हर कैमरा आ ना तू इधर हमरा से की खाली डांस कऽ के देखा दियौ दर्शक सबके, डांस कऽ के देखा दियौ। वीडियो के झट दही तू लाइक कर दही आ दोसर के आदमी पर शेयर कर दही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कर दही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दी है। तो जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ किया ने बतेला रे बहन को पहिले कहाँ पुछलही।